प्रणाम, हम छी सुजीत कुमार झा। जनता समाजवादी पार्टीक नेता राम कुमार शर्मा महासचिव पदसँ राजीनामा देलनि से अपन सामाजिक सञ्जालमे रखलनि अछि। ओना ओ महासचिव पार्टीके छलथि वा नहि छलथि, एकटा अलग बहसके विषय भऽ सकैत अछि, मुदा ओ राजीनामा देलनि अछि आ ओ अपनाके नैतिकताके आधारमे राजीनामा देने ओ लिखने छथि। जनता समाजवादी पार्टीके ओहिमे महासचिव पद लिखल अछि, ओ राजीनामा देलनि अछि। ओ 2082मे पार्टी एकोटा सीट नहि जितलाक कारणे शून्यमे झड़लाके बाद नैतिकताके आधारमे राजीनामा देने घोषणा केलनि अछि। ओहि विज्ञप्तिमे मधेश आंदोलनक जगमे स्थापित 52 सीटक पार्टी शून्यमे झड़ल आ सामूहिक अयोग्यता आ असक्षमता प्रमाणित भेल अछि। ओ जनताक जनादेशके स्वीकार करैत नैतिकताक आधारमे राजीनामा देलनि अछि। ओ निर्वाचन में बालेंद्र शाह नेतृत्वक राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के जीत के विगत के दल सबके कुशासन, भ्रष्टाचार आ बेतिथि विरुद्धक जनमतक रूप में व्याख्या केलनि अछि। ओ अपने जेबारी देने पार्टी अध्यक्ष उपेंद्र यादव प्रति आभार सेहो व्यक्त केलनि अछि। एहन बात सब जे छै से हुनकर राजनामामे आयल अछि। ओना ओहिपर सामाजिक सञ्जालमे किछु प्रतिक्रिया सब सेहो आयल अछि, जेना उमेश शाह जी छथि जे नेपाल पत्रकार महासङ्घके पूर्व अध्यक्ष छथि, जेना राजनीतिक कर्मी सेहो छथि, ओ लिखने छथिन एकदम एक नम्बर दल बदलू, राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी में घुसि कऽ राष्ट्रीय सभा सदस्य बनऽ के दाव में छथि, एहन बात लिखल गेल अछि। शंभू झा जे जसपा के प्रभावशाली नेता छथि, ओ लिखने छथि एखन जसपा नेपाल में कोनो महासचिव नहि छै। एहिसँ पता चलैत अछि जे राम कुमार शर्मा जी महासचिव के किया प्रयोग केलनि अछि। ओना पर्यावरण अभियानी सुरेश शर्मा लिखै छथि जे नेताक युवराजी बाहेक असली लड़ाकू ईमानदार कार्यकर्ता के हविगत यह होइत अछि। ओना राम कुमार शर्मा के विषय में कहल जाइ छै जे ओ पहिने माओवादी रहथि आ माओवादीसँ जे फोरम के निर्माण भेलै मधेशी जन अधिकार फोरम, ताहिमे जुड़लथि। फेर ओ पार्टी छोड़ि कऽ माओवादीमे गेलथि। माओवादी ओहिसँ पहिने तराई मधेश लोकतांत्रिक पार्टीमे गेल रहथि, तखन फेर माओवादीमे गेलथि, फेर एखन जनता समाजवादी पार्टीमे छथि। ओ हुनकर जे छनि एहि पार्टी ओ पार्टी ए पार्टी कएटा पार्टी बदलि लेने छथि, लेकिन एकर बावजूदो पार्टी बदलितो राजनीतिमे हरदम सक्रिय रहऽवला व्यक्तित्वके रूपमे छथि। आ ई हुनकर राजीनामासँ महासचिव पदके राजीनामासँ ई संकेत कखनो नहि जाइत अछि जे ओ दोसर पार्टीमे जा रहल छथि। ओना कएटा पार्टी परिवर्तन करने छथि तऽ लोकके एकटा शंका आशंका सब छैहे, लेकिन एखन नैतिकता सेहो चाही। हुनकर अध्यक्ष जी के उपेंद्र यादव जी के नैतिकता देबक चाही। आ ओ महासचिव पदसँ राजीनामा दऽ कऽ अध्यक्ष के दबाव देबऽ के खेल केने छथि वा की केने छथि से एखन तत्काल कहब कठिन अछि। मुदा ई राजीनामा जे छै से मधेशवादी दल भीतरमे एकटा चर्चा अवश्य अनने अछि।